एना थोड़ी नहि छै। तऽ मन दिल से कहियो। ए मन दिल से कहलियै नहि तऽ कथी से कहलियै? सातटा धिया पुता एके बेर देतै? एगो मांगू ने पहिले, तब ने सातटा देतै। एगो मे खोंछा खोल दे भोला बाबा, तब ने हमरा सातटा हेतै, कि ओनाही हमरा सातटा एके बेर भए जेतै? एगो पहिले हमरा कहियो, हे भोला बाबा, हे भोला बाबा, हमरा जल्दी से बच्चा भए जइहो। हमरा जल्दी से है, हमरे बच्चा भए जइहो। हमरा कनिया के हेतै। हे भोला बाबा, हमरा कनिया के जल्दी से खोंछा पंडित खोल जी, दियौ। हाँ यौ। तपस्या करबै तऽ हेतै ने? बढ़िया बात छै, शिवरात्रि के छै, अहाँ तपस्या करू भोला बाबा के। भोला बाबा देखियो, पहिले सतयुग में हजारों लाखों बरस, द्वापर में 10,000 बरस, त्रेता में 5,000 बरस, अखन कलयुग में तऽ एके सेकेंड में, कल एक घड़ी आधो घड़ी आधो में पुनिया दर्शन। अहाँ सच्चा दिल से करियो ना, दर्शन दऽ देत अहाँके। हे भोलेनाथ, भेलै ने? केना के भेलै? अहाँ तपस्या करबै तऽ एना के बैसियो, ओकरा करबै तपस्या मुद्रा में। ओतऽ बैठबै कि एतऽ? भोला बाबा लग बैसबै, जकर से मांगबै तकर ल ना, आ कहबै पंचाक्षरी मंत्र के जप करियो। जजमान। हाँ। अहाँ जे छै से आब एहि तपस्या के मुद्रा में, योग निद्रा में बैसियो, योग मुद्रा में, आ भोला बाबा के पंचाक्षरी मंत्र के जप करियो। ओ ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हे महादेव, एहि ओम भक्त के नमः मनोकामना पूर्ण शिवाय, करियो और हमर लाज ओम नमः राखियो। शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, जय भोला बाबा। ओम भक्त के नमः मनोकामना पूर्ण शिवाय, करियो। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, भक्त के मनोकामना पूर्ण करियो ओम भोला नमः बाबा। शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। अहाँके तपस्या देखकर ओम नमः खुश छी। हे भाई, अहाँके कठोर तपस्या हम प्रसन्न भए कऽ प्रकट भेलहुँ हँ। हम मांगू, की मांगै छी? ओ भोला बाबा। तथास्तु। हे भक्त, मांगल, तोरा की चाही? हमरा की मांग बाबा, 10 साल बियाह करला भए गेलै, एकोटा ने धिया पुता गो बाबा। शान्त भए जाउ भक्त, अहाँके निश्चित धिया पुता हेतै। गो जैसा वह शिवरात्रि में बाबा हमर बेटा लगा पूजा करे ला अबिए। हाँ भक्त, जाबत दोसर शिवरात्रि एतै तऽ अहाँके एगो बेटा निश्चित हेतै। हे पार्वती महारानी, एकटा बेटियो दए दिअ। बालक, तू टेंशन नहीं ले, अगिला शिवरात्रि तलक तोहर हर इच्छा के पूरा हेतै, हर मनोकामना तोहर पूरा हेतौ। बाबा बोले बाबा। बेटी, तू टेंशन चिंता नहीं ले एको रत्ना, बुझली? तू नहीं कान, बुझली? तोहर पुकार हमरा और तलक पुगि गेलै, तू एको रत्ना टेंशन चिंता नहीं कर, ठीक छै? जे तू मांगबी ओ तोहर पूरा हेतौ। कम से कम ए बार हमर खोजा खोल दे। तोहर खोछा खोइछा खुलि गेलो बेटी, तू टेंशन नहीं ले। सब पाँच कहै छै हमरो। आब नहि कहतै, शान्त भए जा बेटी। हे भक्त, तोहर कठोर तपस्या पर हमसब प्रसन्न छी। चिंता नहि कर, तोहर हर मनोकामना पूरा हेतौ। तथास्तु। हे भोलेनाथ। हे भोलेनाथ। बोले चल गेले केहू, ये साक्षात दरभंगा में गए गो, चल। कतऽ चलि गेलै भोलेनाथ दर्शन दए? साक्षात परमात्मा भोलेनाथ आ पार्वती महारानी दर्शन दए देलकै। चलू। चलो। कहते बच्चा लाल एठना रहिए तऽ बच्चो लाल के दर्शन दीजिए ना अपना के संगे। डाली ले लिए ना। हाँ जजमान, भऽ गेल पूजा पूर्ण भऽ गेल। पूजे डाले भेले गो साक्षात भोला बाबा या पार्वती महारानी दर्शन दे देलकै पंडित जी को। दर्शन दऽ देलक? ओ, जय हो भोलेनाथ। देखियो हम 12 बरिस से पूजेगिरी छी, हमरा दर्शने नहि, अहाँके दर्शन दऽ देलक भोला बाबा। हाँ। जय हो भोलेनाथ। साक्षात। की कहलक? कहलकै एकटा बेटा तो एकटा बेटी। जय हो, हर हर महादेव। देखियो भोला बाबा सबके आस पूरा करै छथिन। भोला बाबा ऑर्डर दानी छथिन, जिनका मनोकामना जे हेतै भोला बाबा के हम अहाँ जे शिवरात्रि में जल देबै, एक लोटा बेलपत्र देबै तऽ भोला बाबा जरूर हमरा अहाँके आस पूरा करत। बहुत दयालु छथिन भोला बाबा, किछु नहि चाही हिनका, बस जल से पूजा पूर्ण होइ छै। जय जी पंडित जी। जी जाओ जाओ यजमान जाओ। कहूँ रहती तखनी दर्शन देती तोरा बगलवा नहीं देन। हमरा भतीजा हेतै ने? हाँ भतीजा भतीजी दुनू रे। देखियौ सर, अते दिन से हम 12 बरस से पुजेगरी छी मंदिर के, दर्शन नहीं देलक हमरा। आ देखियौ रामलाल जी के आत्मा अंतर आत्मा कते पवित्र छथिन जे हिनका भोला बाबा मिनटो में दर्शन देलखिन, पूजा करे ला एलखिन, भोला बाबा के पूजा केलखिन, भोला बाबा से विनय विनती केलखिन, भोला बाबा खुश भऽ कऽ दर्शन दऽ कऽ वरदान दऽ के पठेलखिन हिनका। हाँ यो तऽ जिनकर आत्मा पवित्र भऽ जेतै तऽ भगवान दर्शन जरूर देतै। तऽ कहलकै जाके मन साँचता के मन आप ना। आप हाँ रामलाल के आत्मा कते छलै, कते कतेक पवित्र भऽ गेलै आइ। कते दिन से कठोर तपस्या करै छलै, आइ भोला बाबा हमरा साक्षात दर्शन साक्षात दर्शन देतै। तऽ देखियौ गोदो भरि देलकै। प्रणाम सब बाबा। सुनिए जे आइ दर्शन देलकै बाबा। जी यौ, देलकै दर्शन हुनका। देखियौ तऽ केना हेतै, हमरा दर्शन नहि हेतै बाबा? अहाँके दर्शन, अहाँके आत्मा पवित्र हेतै रामलाल जी जकाँ तऽ अहूँके दर्शन देतै, आ नहि हेतै तऽ नहि देतै। लिअ तऽ हम पूरे पूजा करै छियै बाबा। कहियौ कहियौ। करू पूजा जिनका आत्मा पवित्र अछि, सब कोइ पूजा करू भगवान के। जी प्रणाम। प्रणाम। यौ आइ सुनै छियै ने आयल रहै, मतलब चमत्कार भऽ गेलै, की भेलै? हाँ यौ, चमत्कार भऽ गेलै। देखियौ सुनै छियै रामलाल दास जी साक्षात पार्वती और शंकर जी दर्शन देलकै। देलखिन देलखिन। हमरो आस लगा के छी, भगवान जब सुन ले माता पार्वती और महादेव जी तऽ हमहूँ बड़ा खुशी भऽ हाँ जरूर सुनि लेते, पवित्र आत्मा से हिनका तन मन धन जायब। से से भजनो अहाँ सब सुना दियौ, कनि के एक झलक, तहन हम दर्शन आब कर लै छी। हे भोलेनाथ तेरा महिमा निराला। भोलेनाथ तेरा महिमा निराला। हे भोलेनाथ तेरा भोलेनाथ तेरा महिमा निराला। महिमा निराला। भोला बाबा की मांग रहा हे यौ? पंडीजी जी। ओ रामलाल काका जे छै से रास्तामे बाजिते जे गेलै से आइ तऽ चमत्कार भए गेलै मन्दिरमे, हमरा जे छै से भोला बाबा आ पार्वती दर्शन देलकै। तऽ हुनका तऽ दर्शन देलकै, तपस्यो केलखिन, हुनका तऽ आब एजो छै, विवाह शादी भेल छै, कहलखिन 10 बरस भऽ गेल, नहि तऽ अछि बाल बच्चा तऽ तपस्या। अहाँ बच्चे छियै तऽ अहाँ की करऽ एलियै, अहाँ की मांगऽ एलियै? रास्ता में जाइत रहियै सुनलियै ने कहलकै तऽ हमहूँ दौड़बड़ देने एलियै आ भगवान के कहलियै हमरो बड़का आदमी हमरो जे छै सपना जे छै साकार कए दिअ। हे विद्यार्थी हँ। जी हँ, पढ़बो करै विद्यार्थी। छियै? हँ पढ़ै छी हम 12 क्लास में। 12 क्लास में? हँ तऽ पास भऽ जेबै अहाँ ए प्लस सँ, सएह मांगै जी लए जी छियै? पंडीजी पंडीजी जी जाउ जल्दी। सब गोटा गोर लागै छी।